तऽ काम नाम पड़ल छै हमरा एकटा बुढ़िया छौड़ी कतऽ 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 चलि जाइ छै भरि दाम एको बेर था नहि रहै छै कतऽ जाइ छै नहि जाइ छै था नहि छै सएटा काम हमरे से करबै छै पियर कऽ राखि दै छै बुढ़िया आरू घरवला के तऽ विदेश ओकर टाइम पुरि गेलै ओ तऽ ओहो जेतै आब हँ घरवला भाईजी घरवला छै तऽ ओते काम करबै छै की कहै छियै हँ ठीके छै हम निकलि रहल छियै फोन करै छै हँ दस हमरा मिनट तऽ मात्र काम करै लागत छै हमरा बुढ़िया नहि की गेलै से गेले छै ए, सुनै छियै भैयार वाली हँ अच्छा हम निकलि गेलियै सर दसे मिनट रोकू गाड़ी हम चलि आबै छी हम जाइ छी हमरा टाइम भए गेल छै बुझलियै गाड़ी खुगि रहल छै 10 मिनट मात्रे कहलकै छै टाइम गाड़ी खुगैमे तऽ हम आइ जेबै तऽ आइ तऽ रुकऽ पड़तै काल्हि भने ने जेबै प्लेनके टिकट हेतै ओके टिकट तिकट तऽ सब फिक्स भए गेल छै हमरा जेनाइ बहुत जरूरी छै बुझलियै छुट्टीमे एलियै टाइम पूरे गुजरि गेल छै यहाँ आरके मिल कऽ रहब जाहि झगड़ा नहि करब कोइ तऽ नहिए यऽ यहाँके देखै छियै कते काम करऽ पड़ै छै अरे हम काम जाइ केना छियै। से नहि देह घटै छै यहाँ काम करू मम्मियो करै छै मागे हँ बौआ जाइ छियौ हम हमर टाइम भए गेल छै तोरो आरके लड़ाइ झगड़ा नहि करिया अपन हिल मिल करैया कोइ छौ नहि अगुआर पछुआरमे सबटा दुश्मने सब छौ कोनो बात व्यवस्था हेतौ तऽ हिल मिल कऽ दुनू गोड़े करिया दोसर तेसर छौ तोरा जे छौ से हमही दुइए गोड़े छियौ तऽ भाँस अपन रहिया की नहि कहब करबै बौआ झगड़ा रे जहने बेटी तहने पुतोहु बेटिए जकाँ के राखबै माय बेटी जकाँ रहबै चलल रहते काम करऽ पड़ै छै हमरा नहि छै हम सब जाइ छियै से तऽ टोलो पर लोक कहै छलै रौ राम खेलन तोहर माय आ बहुरिया बड़ी मिलानी से रहै छै जाइ छियौ माय मन नहि कहैया जाय हमरा की करबो हमरा तऽ छुट्टी मिलला के एल रहियो हमरा जाय नहि कानी जाउ नीक जकाँ के काम करिह हँ जाइ छियै माँ के नीकसँ सेवा रहिह। करैत रहबै हँ नीके से रहबै हँ जाइ छियै जाय पड़तै ने अरे कमेबै बौआ। ने तऽ गरीब जीवन छै कमेबै ने नहि कमाइत रहतियै तऽ ई घर दुआर कतऽसँ देखतियै से कहू तऽ आब एबै फाइनलेमे एबै तऽ 2-4 महीना 6 महीना साल भरि रहबै तकर बाद फेर जेबै अरे बौआ जाइ छी तऽ फोन करैत रहिह करिते रहबो फोन तऽ करिते रहै छियै सब दिना करैत रहै छियै छुट्टी टाइममे फोन ले मे हम जाइ छी अरे बाबू फोन करैत रहिह की हँ हेतै ले नीकसँ रहै छियै हेतै कनिया कथी लए खड़ा भेल छ एतऽ बौआ तऽ गेलै काम करऽ ने मुल्की काम छ करै लए करते रहै छै जाइ छै तऽ अथी जीरो नहि करबै कथी जा जा भए गेल आब जिराल काम कर अपन जा एकटा हम अपन देह केना पोसलहुँ ने से खाली हमरा के जे काम करे कहने बुढ़िया के गेलै हमरा हमर दुखे दए के गेलै आब ककर फोन छियै हिनके बेटा के छियै लाबऽ हमहूँ गप करबै रुकत ने कनि गप करै छियै हेलो कहियो मम्मी गप करबै दियौ दियौ गप करबै हेलो हेलो केना छी मागे नीके छियै बौआ रे तू केना छी नीके छौ बड़ बढ़िआँ छियौ हम एलियौ बड़ नीकसँ एलियौ नीक जकाँ काम करै छी ने हँ ये अबिते अबिते कामे पर लागि गेलियौ काम एकदम बाप रे बॉस तऽ सोझे खिसिएबो करै छलौ कहलियै सर ठीके छै नहि कोनो बात आब आबि गेलियै तऽ आब खिसियाइए के कोन फायदा लेकिन बड़ सुन्दर काम छै मायके काम करै छियौ ले मन लगा के काम करिह हम कनिया के नीके से राखने छियौ जाय झगड़ा नहि करिहा नहि करै छियै लड़ाइ झगड़ हँ नहि करिहा बौआ मिलानिए से रहै छी ने गे हँ मिलानिए से रहै छियै की हँ मिलानिए से रहिया नहि ककरो से कुछो टोलो पर नहि ककरो झगड़ा तगड़ा करिया ले दजिए दे ओकरा से गप करतियै के केना छै ले राखि दै छियौ तऽ ले एते काम करते गप बेट नहि गेलै फोन गेलै तऽ अपना बेटासँ गप कए लेलकै आ फोन के काटि देलकै हम गपो नहि करऽ देलकै काम करके तऽ मरि गेलियै हमरा कुछ तऽ करऽ पड़तै बुढ़ियाके एकटा नीकसँ ठेकाना लगबऽ पड़तै हमरा कुछ तऽ कर जरूर करऽ पड़तै नहि तऽ हमरा बुढ़िया पेड़ के राखि देतै जाबर घरवला एतै तऽ हमही सठि जेबै बातके तऽ वैल्यूए नहि दै छै की करतै नहि करतै था नहि छै एको रत्ती ने वैल्यूसन दै छै जाइ छियै आराम करबै की करबै पुतहु छै तऽ अतबो सुख नहि करबै तऽ केना करबै जाइ छियै हम सुति रहबै